मधेश सरकार संघीय सरकार के प्रतिनिधि सब प्रदेश प्रमुख के ज्ञापन पत्र बुझबैत शांतिपूर्ण अहिंसात्मक विरोध के कार्यक्रम कर धरि के चेतावनी समेत देलक अछि। मध्य प्रदेश में संघीय सरकारक प्रतिनिधि प्रदेश प्रमुख के माध्यम से प्रधानमंत्री शेरबहादुर देउबा के ज्ञापन पत्र बुझबैत मध्य सरकार अपना सबके माग सम्बोधन निहायत आंदोलन के चेतावनी देलक अछि। रविदिन मध्य सरकारक प्रवक्ता गृह तथा संचार मंत्री भरत प्रसाद शाह बुझौने ज्ञापन पत्र में प्रहरी के आसन्न निर्वाचन आगुए प्रदेश सरकार समक्ष हस्तांतरण कर 7 दिने अल्टिमेटम देलनि अछि। आकर्षण गराउन चाहन्छु कि आगामी निर्वाचन अगावै समायोजित प्रहरीलाई प्रदेश सरकार समक्ष हस्तान्तरण कार्य यथाशीघ्र 1 हप्ताभित्र गरियोस्। तोकिएको समय र सीमाभित्र प्रदेश प्रहरी समायोजन तथा हस्तान्तरण नभए शान्तिपूर्ण अहिंसात्मक विरोधका कार्यक्रमहरू सञ्चालन गर्न मधेस प्रदेश सरकार बाध्य हुनेछ। 7 दिन भीतर प्रदेश प्रहरी समायोजन आ हस्तान्तरण नहि त शान्तिपूर्ण अहिंसात्मक विरोध के कार्यक्रम मधेस सरकार सञ्चालन करबाक चेतावनी विज्ञप्ति मार्फत देल गेल अछि। नेपाल के संविधान के धारा 268 प्रदेश प्रहरी संगठन के व्यवस्था केने तथा अनुसूची 6 के क्रम संख्या 1 में प्रहरी शांति सुरक्षा संबंधी संपूर्ण अधिकार प्रदेश सरकार के क्षेत्राधिकार के सूची भीतर रहल स्मरण करबैत एहन माग कयल गेल अछि। संविधान को धारा 268 ले प्रदेश प्रहरी संगठन को व्यवस्था गरेको तथा अनुसूची 6 को क्रम संख्या 1 मा प्रहरी शान्ति सुरक्षा सम्बन्धी अधिकार प्रदेश सरकारको क्षेत्राधिकारको सूचीभित्र रहेको स्मरण गराउन चाहन्छु। साथै सङ्घीय संसदबाट नै पारित भएको प्रहरी कर्मचारी समायोजन ऐन 2076 र नेपाल प्रहरी र प्रदेश प्रहरी कार्य सञ्चालन सुपरिवेक्षण तथा समन्वय सम्बन्धी ऐन 2076 माघ 28 गते प्रमाणीकरण भई कार्यान्वयनमा आइसकेको सामान्यज्यूलाई अवगत नै छ। संघीय संसद से प्रहरी कर्मचारी समायोजन ऐन 2076 पारित समेत भ चुकल आ प्रदेश सभा से नेपाल प्रहरी आ प्रदेश प्रहरी कार्य सञ्चालन सुपरिवेक्षण आ समन्वय सम्बन्धी ऐन 2076 माघ 28 गते प्रमाणीकरण भ चुकला पर समेत संघीय सरकार झमेला केनाइ शंकास्पद रहल विज्ञप्ति में कहल गेल अछि। बेर बेर के आग्रह पश्चात समेत नेपाल सरकार नहि सुनला के बाद अपना सब बाध्य भ के आंदोलन में जाय के चेतावनी देबय पड़ि रहल प्रदेश सरकार के तर्क अछि। सर्वदलीय समिति बैठक र हामी समितिबाट निर्णय गरेर हामीले यो चाहिँ ध्यान आकर्षण पत्र बुझाएका छौँ र यो 7 दिनभित्र नेपाल सरकारको केही चाहिँ रिस्पोन्स आएन भने हामी फेरि चाहिँ सर्वदलीय समिति बैठक बस्छौँ र सर्वदलीय समितिबाट निर्णय गरेर हामी शान्तिपूर्ण अहिंसात्मक आन्दोलनलाई अगाडि बढाउँछौँ। ज्ञापन पत्र बुझेबाक क्रम में नेपाली कांग्रेस के मधेस के संसदीय दलक नेता तथा मंत्री रामसरोज यादव, नेकपा एस संसदीय दलक नेता एवं मंत्री शत्रुघ्न प्रसाद महतो, जसपा से मंत्री रहल विजय यादव, कांग्रेसक मंत्री ओम प्रकाश शर्मा सहित अन्य मंत्री, राज्य मंत्री आ सांसद सबके उपस्थिति छलनि। मुख्यमंत्री बीमार पड़लासँ अनुपस्थित भेल बताओल गेल अछि। लोसपा के 1-2 गोटे सांसद समेत देखल गेल छल। एमाले के कोनो सांसद उपस्थित नहि देखल गेल, मुदा मंत्री शाह लोसपा एमाले के सचेतक द्वय के समेत सहमति आ हस्ताक्षर क क सर्वदलीय सहमति सँ ई अभियान अगाडि बढ़ाओल गेल बतौलनि अछि।